देखियौ आबि गेलहुँ मिथिला हाट। देखियौ गाड़ियोके स्टैंडके अहाँके पर्ची कटबऽ पड़ै, देखै छियै छै से मिथिला हाटके टिकट जाहिके लऽ कऽ एंट्री हेतै। 5 गो 5 गो देबै, 5 गो एकदम लम्बा लिस्ट दऽ देलक 5 गो के। ठीक छै, 100 रुपया। आब चलू, चलै छी। बैठना है ट्रेनमे? नहीं। देखियौ अखन 4 बजेके व्यू मिथिला हाटके, मतलब आदमी सब बहुत कम छै, अहाँके पूरा सुना सुना लगै छै। की केहन लागल अहाँके मिथिला हाट? मिथिला हाट केहन लागल? बड नीक। बड नीक। आब अहाँ सबके आब लऽ चलै छी जे मिथिला हाटके सबसे फेमस छै भनसाघर। मिथिला हाटमे सबसे नीक अहाँके की लागल? बहुत घुमनाइ फिरनाइ, खाना पीना, हर चीज। आब देखियौ मिथिला हाट के असली मजा जे मिलै छै जे शाम के, शाम ढलला के बाद। आब देखियौ, हम नवीन चौरसिया, समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। तऽ अखन हम जा रहल छी मिथिला हाट, बुझलियै? आओर अखन मतलब कते समय भऽ रहल छै? अभी जस्ट अहाँके एहन प्रचंड धूप छल अभी जस्ट, आओर एक चक्का नहि लगलै अहाँके आंधी तूफान होइमे। 2:15 भऽ रहल यऽ, ठीक है? आओर देखियौ, यानी कि 2 मिनटमे अहाँके पूरा मौसम बदलि गेलै, पूरा आंधी तूफान आबि गेलै। देखियौ, तैयो लेकिन अब प्लान बनि गेलै जाइके, तऽ जेबे करबै चाहे जे हुए, ठीक है? भिजते जेबै लेकिन जेबै। बढ़िआँ तऽ होलै हमरे सबके लेल जे मौसम ठंडा गेलै। आब निकलै छै एतऽसँ मिथिला हाटके लेल। बन रहा ब्लॉग पर, बहुत मजेदार ब्लॉग बनतै। आओर देखियौ हमरा सबके नसीब देखियौ, सोचै छलियै धूपमे केना जेबै, लेकिन अचानक से मौसम अपन रंग दिखा देलक, एकदम पूरा ठंडा मौसम भऽ गेल। देखियौ मौसम देखियौ, हाँ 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 हाँ, केना जेबै, लेकिन एकदम साथ दऽ रहल मौसम और एकदम निकलि गेलै मौसममे। ठीक छै, मजा आयत एकदम। आब देखियौ आबि गेलहुँ संदीप यूनिवर्सिटी, ठीक छै? अभी छी हम सिजौलमे, संदीप यूनिवर्सिटी, जेकि हिनकर तारीफ तऽ अहाँके नहि कयल जा सकै है, कियाकि तऽ पूरा बिहारे की पूरा इंडियेमे फेमस है, ठीक है? एतऽ मतलब दोसर दोसर देशके आदमी सब अबै छै अहाँके एतऽ कोर्स करैके लेल। देखियौ व्यू देखियौ संदीप यूनिवर्सिटीके, बड़ी खतरनाक व्यू छै एकर। देखियौ ई भऽ गेल संदीप यूनिवर्सिटीके मेन गेट, ठीक है? जे छै से देखियौ एकर व्यू देखबै छी, मतलब अंदर तक जे करीब 500 एकड़मे फैलल छै, बुझलियै? आब सोच सकै छी 500 एकड़ कते भेलै, और बहुत बड़का छै यूनिवर्सिटी। देखियौ अभी अहाँके कुछ देर पहिले देखेने छलहुँ कते अहाँके आंधी तूफान आबि गेल रहै, और अभी देखियौ संदीप यूनिवर्सिटी क्रॉस केलक आ फेर से धूप आबि गेल, एकदम ओ प्रचंड धूप, ठीक है? देखियौ, पता नहि की छै कुदरत के करिश्मा, पते नहि चलै छै। आब जे छै से आबि गेलहुँ झंझारपुर हाईवे पर, और ओहि साइड के रोड अहाँके बनि रहल छै, ताहि लऽ कऽ इहे तक अहाँके क्रॉसिंग छै, बुझलियै? रॉन्ग साइड सेहो आबि रहल छै गाड़ी सब, देख सकै छियै एतऽ कते मुश्किल छै रोड टपनाइ। देखियौ बहुत रिस्की छै एतऽ, मतलब क्रॉसिंगो भऽ रहल छै इहे रोड पर से। देखियौ एगो गाड़ी अहाँके बीच में खराब भऽ गेलै, ताहि लऽ कऽ आओर दिक्कत भऽ रहल है। देखियौ आबि गेलहुँ मिथिला हाट, ठीक छै? आओर धूपो अहाँके करगर फेर सूखि गेल। आओर देखियौ भऽ गेल मिथिला हाटके मेन गेट। देखियौ कते बढ़िआँसँ फैक्चरिंग अहाँके कयल गेल, डिजाइनिंग कयल गेल मिथिला हाटके। आओर एतऽसँ रातिके अहाँके नीक लगै छै, पूरा अहाँके लाइटिंग वाइटिंग चलैत रहै छै, तऽ देखैमे बहुत बढ़िआँ लगै छै। देखियौ कए गो शीशा वीसा फोड़ि देने छै। बिहार छै ने, तऽ कुछो भऽ सकैए। हँ, आ खास कऽ मधुबनी जिलामे देखै छियै शीशा उसा कए गो फोड़ि देने। आओर एतऽसँ गाड़ी लगायब स्टैंडमे, देखै छियै स्टैंड आबि गेल। देखियौ ई भऽ गेल अहाँके गाड़ी स्टैंड, आओर भऽ गेल फोर व्हीलर स्टैंड, ठीक है? पहिले चलू गाड़ी स्टैंडमे लगबै छी। देखियौ आब जे छै से स्टैंडके पर्ची कटबै ला जेबै। दुनू के लास्ट के चरण 93 40, सॉरी 93 90। देखियौ गाड़ियोके स्टैंडके अहाँके पर्ची कटबऽ पड़ै, देखै छियै? छै से मिथिला हाटके टिकट जाहिके लऽ कऽ एंट्री हेतै। 5 गो 5 गो देबै, 5 गो। हम कहलियै 100 रुपैआमे से कोइटा रिटर्न हेतै, लेकिन नहि हेतै। 5 गो चाचा। 4 गो लऽ लिअ, अहाँ बाहरे ले जाउ। एकदम लम्बा लिस्ट दऽ देलक 5 गो के, ठीक छै, 100 रुपैआ। आब चलू, चलै छी। देखियौ आब एंट्री करि लेलहुँ अहाँके मिथिला हाट, आओर देखियौ बोटिंग सब चलि रहल छै एम्हर। आओर हैया आबि गेल अहाँके पहिले जमाना वाला ट्रेन गाड़ी, ई पूरा मतलब कोयला पर जे ट्रेन चल छल तकर शेप में। देखियौ, बैठना है ट्रेन में? नहीं। देखियौ हमसब जे छै से कनि पहिले आबि गेल छी आओर अभी धूप बेसी छै तऽ कभी पब्लिक नहि छै ओते। आओर ई अहाँके शाम रहतै तऽ पूरा पब्लिक खचाखच भरल रहतै, पूरा लाइटिंग वाइटिंग सबटा ऑन रहतै। देखियौ देखबै छी। देखियौ एम्हर घासके साफ सफाइ चलि रहल है, एकटा गन्दगी नहि, एगो की कहै छै ओकरा सुखायल खर नहि मिलत कतौ, पूरा एकदम हरा हरा ताजा ताजा घास। देखियौ अखन 4 बजे के व्यू मिथिला हाट के, मतलब आदमी सब बहुत कम छै, अहाँके पूरा सुना सुना लगै छै। और 2 घंटा में 1-1.5 घंटा में अहाँके पूरा भरि जेतै, कियाकि तऽ बेसी धूप छै ताहिके लऽ के। देखियौ व्यू देखबै छै अभी। देखियौ आब जतऽ ततऽ धीरे धीरे शाम ढलल जाइ छै ओतऽ आदमी सब पब्लिक सबके भीड़ देखियौ, धीरे धीरे आब अहाँके पब्लिक सब आयल जाइ छै। की केहन लागल अहाँके मिथिला हाट? मिथिला हाट केहन लागल? बड नीक। बड नीक। बड नीक। अभी घुमबो नहि केलियै, अभी नीक लागि गेल? पहिने से पता छलै ने, आयल छलियै ने घुमै लए तऽ पता छै। बड देखियौ ई आबि गेल अहाँके मिथिला पेंटिंग के दुपट्टा गमछा सब कुछ छै, तऽ सब कुछ अवेलेबल मिल जायत। मिथिला हाट आउ, घुमो लिअ और मिथिला पेंटिंग वाला दुपट्टा साड़ी गमछा सब कुछ लऽ लिअ। हमर बैगो सब छै मिथिला पेंटिंग वाला, देखियौ एम्हरो छै अहाँके, एम्हरो भेट जायत, एम्हरो लाइने से दोकान सब छै। देखियौ मिथिला हाट में बोटिंग के मजा लऽ रहल है पब्लिक सब। देखियौ एकदम एगो चलि रहल है और दोसर हेवा चलि रहल छै अभी, और एगो हेवा चलि रहल छै कोना पर, 3टा ठीक छै। और देखियौ आब जे छै से धीरे धीरे पब्लिक सब अहाँके आबि रहल छै। देखियौ एम्हर देखियौ और एम्हर के व्यू देखा दै छी। कोन गाँव से छी अहाँ सब? कतऽ से? पचरुखी से। मिथिला हाट में एलियै तऽ केहन लागल? बहुत अच्छा। नीक लगैया घूमे में? बहुत अच्छा नीक लागै छै। कतऽ रहै छी अहाँ सब, घर पर की मतलब बाहर? घरे पर फिलहाल रहै छै, ओ बाहर रहै छै। मिथिला हाट में सबसे नीक अहाँके की लागल? बहुत चीज, घुमनाइ फिरनाइ, खाना पीना, हर चीज। एतऽ अहाँके हरेक चीज के सुविधा मिल जायत, कपड़ा लत्ता से लऽ के खाना पीना तक सब किछु। कपड़ा लत्ता, बिंदी लहठी सिंदूर सब चीज के मिल जाइ छै। वीडियो बनबै। अहाँके घर कतऽ भऽ गेल दादी? हमर घर भऽ गेल बोरहेर। गोरहेर। मिथिला हाट आबि कऽ केहन लागल अहाँके? बड़े सुंदर लागल। नीक लगैया? कए बेर आयल छियै? पहिल बेर आयल छियै कि दोसर बेर? पहिल बेर आयल छियै। पहिल बेर। तऽ ठीक छै, अहाँ सब घुमू मिथिला हाट और एन्जॉय ले मिथिला हाट के, ठीक छै। देखियौ ई सब छै अहाँके मिथिला हाट के खूबसूरती। और अपन जे छै मिथिला में जे छै पहिले जे बनै छलै बाँस के, और जे छै से बैठे वाला चेयर, झूला तूला सब कुछ तऽ अहाँके बाँसे के मिल जायत। उहे जे भी कुछ है बाँसे के ने छै, बाँसे से न। अच्छा जे भी कुछ बाँस बेट, ठीक छै। और एम्हर एम्हर भऽ गेल अहाँके बाँस के जे की जो छिलका होइ छै और बत्ती जो छै पतरका, तेकर अहाँके पर्स सब बनल छै। देखियौ ई सब यूनिक चीज अहाँके खाली मिथिले हाट में देखे के मिलत। देखिए हमर अभी भाई कुछ कहता है के ऊपर में। नवीन भाई हमरा किना देबै, कियाकि दहेज में नहीं देलक। दहेज में मन ई वाला ले के अते किने के क्षमता नहीं। कते रुपया सेट है यो? 12,000 से स्टार्टिंग। नहीं तो एक हमारा लाठी भऽ जात। 400 के 4 गो बांस किनाबै के बना देब। तो ठीक है गाइस, देखियो आब आबि गेल छी भनसा घर तरफ, ठीक छै। और ई भनसा घर के व्यू देखा रहल छी। एम्हर भऽ गेल झूला सब, झूला सब भऽ गेल एम्हर। देखियो बच्चा सबके रेल ट्रेन गाड़ी सब, नाव वाला झूला सब बच्चा सबके लिए बनायल गेल छै, ठीक छै। और जते अहाँके शाम ढलै छै, यानी कि शाम होइ छै, तते मिथिला हाट अहाँके खूबसूरत लगऽ लगै छै देखैमे, ठीक छै। तऽ बनल रहू ब्लॉग पर, अभी बहुत कुछ बाकी है, बहुत कुछ देखायब अहाँ सबके। देखियौ एम्हर देखियौ। देखियौ हमर बच्चा सबके लेल झूला, खाली झूला घूम रहल। गीत बज रहल है एकदम गोविंदा के, देखै छियै। ई झूला देखियौ, बचपन के याद अहाँ सबके ताजा हो जायत। ई झूला देखियौ, मिक्की माउस वाला झूला है, लेकिन मिक्की माउस अहाँके लागल नहि छै। देखियौ और ई भऽ गेल भनसाघर, यानी कि दू तरह के भनसाघर, एगो टाट वाला छै और एगो ई वाला छै, यानी कि दुनू में बैठ के अहाँ आराम से खा सकै छी। आब अहाँ सबके आब लऽ चलै छी जे मिथिला हाटके सबसे फेमस छै भनसाघर, और भनसाघरके वीडियो अहाँके देखबै छी। देखियौ पूरा अपन देसी तरीकासँ बैठ कऽ खाइ छथि, जेना घर पर खाइ छथिन तेनाहिते। देखियौ पूरा देसी तरीकाके एकदम ओ की कहै छै पित्तलके थालीमे। एम्हर देखियौ ई भऽ गेल उखड़ि, ठीक है, ई जे छै से चाउर गहूँम कुटे वाला उखड़ि लकड़ीके बनल छै। एतऽसँ पैरसँ मारबै आओर ओतऽ आके कुटेतै। देखियौ देखबै छी, देखियौ एम्हर देखियौ जेना अपना सबके घर पर जे चाउरके रोटी बनै छै आ मकइके, तेना तऽ मिथिला हाटमे बनाके आओर बिकाइ छै, आओर पूरा देसी तरीकासँ। देखियौ देखियौ आब जे छै से भीड़ देखियौ मिथिला हाटके कते भीड़ हो गेलै अभी। मतलब जब आयल छलियै 2 के 3 बजेके आसपास तऽ बिल्कुल भीड़ नहि छलैए, और अभी भीड़ चेक कर सकै छी अहाँ सब। आब देखियौ मिथिला हाटके असली मजा जे मिलै छै जे शामके, शाम ढललाके बाद। आब देखियौ फोनो अहाँके हमर डिस्चार्ज भऽ गेल। और देखियौ आब अहाँके लाइटिंग वाइटिंग बर्थडे पार्टी सबके व्यवस्था सब कुछ छै अहाँके मिथिला हाटमे। आब देखियौ आब देखबै छी अहाँके मिथिला हाटके व्यू। जब ये शाम ढलै छै तऽ एकदम मिथिला हाट खूबसूरत लगऽ लगै छै। देखियौ एम्हर देखियौ पब्लिक सबके तऽ भीड़ एम्हर है। देखियौ